आशा की ज्योत मैथिली कार्यक्रममे हम अहाँके एक बेर आर स्वागत कऽ रहल छी। विश्वास करैत छी जे अहाँ सब खूब नीकसँ होयब। हमर भाय बहिन, जे आखिरीमे हमरा लोकनि तीनो बलिदानक विषयमे सिखलहुँ हेँ, तकर एहि अध्यायमे पूर्णताक दिस हमरा लोकनि बढ़ब, बा एना कहियो एकटा आर नव बलिदानक विषयमे हमरा लोकनि सीखब, ओ थिक पाप बलि। एहिसँ पहिने हमरा लोकनि आगाँ बढ़ी, आउ एकटा छोट प्रार्थना कऽ लै छी। हे कृपालु परमेश्वर, हे महान आ सर्वशक्तिमान दयालु परमेश्वर प्रभु जी, हमरा सभक ऊपर प्रभु अहाँ दया करू, जाहिसँ प्रभु अहाँक वचनक सीखैमे, अहाँक वचनक पढ़ैमे, प्रभु जी अहाँक वचनक समझैमे हमरा लोकनि आगाँ बढ़ि सकी। पिता परमेश्वर, हमर श्रोता भाय बहिनमे सँ जे केओ बीमार छथि हुनका प्रभु अहाँ चंगाई दियौन। जे केओ प्रभु जी रोजी रोजगारक लेल परेशान छथि प्रभु जी हुनको अहाँ परेशानीके दूर कऽ दियौन। जे केओ प्रभु जी कतहु अस्पतालमे भर्ती छथि हुनको प्रभु जी अहाँ शान्ति प्रदान करियौन। एहि छोट प्रार्थनाके हम अपन उद्धारकर्ता यीशु क्रिस्तके नामसँ मांगि रहल छी, आमीन। हमर भाय बहिन, हमर मित्रवर, हमरा संगे अहूँ खोलि लिअ लैव्य व्यवस्थाक पोथी तकर चारिम अध्याय। तहन हमरा लोकनि आगाँ बढ़ैत बातक सिखैत जायब। मुदा एहि सब तरहक बलिदानमे कोनो ने कोनो तरहक अंतरण होइत अछि। तहन ओहि अंतरणके अवलोकन कोना हमरा लोकनि करब तकरा एहि पोथीमे विशेष रूपमे बतायल गेल छैक। एहि बलिदानक ई सबसँ पैघ हिसाब किताब अछि। ई आर दोसर कोनो बलिदानसँ कम नहि आँकि सकलहुँ हेँ कि पाप बलिक कोनो अर्थ नहि अछि, से नहि। बा एना कहियो जे तीनो बलिदानक विषयमे हमरा लोकनि अखन धरि सीख चुकल छी से विशेष महत्वक रहैक आ आजुक बलिदानक अध्ययन कम महत्वक थिक से हम नहि बाजि रहल छी। हमर कहक अर्थ भेल कि बलिदान प्रभुके पसन्द छनि, एहि दुआरे हुनक एकलौता पूत प्रभु यीशु मसीह अपन बलिदान दऽ कऽ पिताक ओहि बातक पूर्णता कऽ देलखिन जाहि बातक पिता अपन पूतसँ अपेक्षा राखैत रहथि। हमर भाय बहिन, हमर मित्रवर, एहि बातक अहाँ अनेरे एम्हर ओम्हर लऽ जा कऽ नहि बुझब, मुदा सोझा सोझी परमेश्वरक वचनमे जँ लऽ जा कऽ बुझबै तऽ एहि बातक अहाँ नीकसँ सीख सकलहुँ हेँ। पाप बलि दोसर सब प्रभावकारी बलिसँ बिल्कुल अलग अछि। आजुक दिन धरि आर कतहु पापक बलिक विषयमे एहिसँ पहिने नहि बतायल गेल छैक वा कहियो उल्लेख नहि कयल गेल छैक, सेहो अहाँ बाजि सकलहुँ हेँ। व्यवस्था देबाक कालसँ ई एकटा महान आर बड्ड महत्वपूर्ण बलिदान थिक, जेना अहाँ देखलहुँ हेँ। जे व्यवस्था देबासँ पूर्व मनुख पापी रहथि, मुदा सत्य रूपेँ ई कथा एना कहाँ बाजि सकैत छी कि व्यवस्था हुनका एहि बातक ज्ञान देलनि जे अहाँ पापी छी। एहि बातक अहाँ एना बुझियौ कि व्यवस्था मनुख जातिके एहि बातक ज्ञान देलनि कि अहाँ पापी छी, आ प्रभु यीशु मसीह एहि बातक आबि कऽ ज्ञान देलनि जे हम अहाँक उद्धार छी। देखियौ कतेक सरल रीतिसँ हमरा लोकनि एहि बातक बुझि सकैत छी। एहि बातक ठीक ओतौ बतायल गेल रहैक जतऽ प्रभुमे ओ सब बातक हमरा लोकनि सीख रहल छी। हारून और हुनक पूत सब ओहि जगह पर उपस्थित रहथि। तहन आउ एहि अध्यायक किछु गूढ़ बातक देख ली। तहन जँ अहाँक लग कागज कलम अछि तऽ हमरा संगे लिख लिअ। पाप आ तकर नकारात्मक रवैया पहिल बात। दोसर बात थिक पुरोहित लोकक पाप। तेसर भेल विश्वासी मण्डलीक पाप। चारिम बात अछि शासक वर्गक हाथे कयल गेल पाप। पाँचम बात भेल सामान्य लोकक पाप। छठम बात भेल पाप बलिक सिद्धांत आ तकर नियम। यैह छटा बात अछि एहि अध्यायक मुख्य बात। तहन हमरा सब देखब जे नकारात्मक मूल्यक मूल्यांकन की थिक। पाप मनुख जातिक हुनक स्वभावसँ कोना अलग कऽ दैत अछि, अर्थात मनुख जातिक जे आन्तरिक स्वभाव अछि, अर्थात आत्माक स्वभाव, से पाप करऽवला नहि अछि। मुदा जे मनुख जातिके मन अछि से मनुख जातिके पापक दिस लऽ जाइत अछि। एक विद्वान एहि तरहक मंतव्य व्यक्त करैत छथि। आ फेर प्रभु मूसासँ कहलनि, इसराइली लोक सब यह कहियौन जे अहाँ कोन प्रभुके ओहि काजसँ जाहि काजक प्रभु मना कयने छथि आ ओहि काजक अहाँ नहि करब। ई बात बड स्पष्ट जकाँ मूसाके प्रभु बाजि देलखिन। एहिठाम ओहि तरहक पापक ऊपर जोर देवल गेल अछि जाहि पापक मनुख जानि बुझि कऽ नहि मुदा नकारात्मक भावक कारणे करैत छथि। ई एकटा बड नीक बात हमरा लोकनि सीख रहल छी। हमरा लोकनि कहियो कहियो पाप जानि बुझि कऽ नहि मुदा नकारात्मक रूपे कऽ दैत छी। अर्थात ओहि पापक जाहि पापक हमरा लोकनि जानि बुझि कऽ नहि मुदा एना कहियो कि अनजानेमे हमरा सबसँ ओ पाप भऽ जाइत अछि। ई बात प्रभुके पसन्द नहि छनि। नकारात्मक पाप एहि पापक संज्ञा देवल गेल अछि। विधान लागू एकरोमे अछि जे एहि पापसँ अहाँ कोना कऽ मुक्ति पायब। इब्रानियोक पोथी तकर 10 अध्यायके 25 पदमे आ 28 पदमे एहि बातक विधान बतायल गेल छै आ तकरा ऊपर प्रकाश सेहो देवल गेल अछि। मुदा एहिठाम एहि बातक बतायल गेल छैक जे ओ केओ जानि बुझि कऽ प्रभु यीशु मसीहके परित्याग करैत छथि तऽ हुनका कहियो माफी नहि भेटतनि। नकारात्मक स्वभावक कारणे बा प्रकृतिके कारणे जँ अहाँ पाप कऽ रहल छी तऽ इहो बात प्रभुके पसन्द नहि छनि। भजनकार कहैत छथि, हे हमर प्रभु, हमर हृदयक सच्चाइके अहाँ जाँच करू। देखियौ, भजनकार एहिठाम एहि बातक एहि द्वारा बाजै छथि कि हे प्रभु, हमर जे सच्चाइके स्वभाव थिक तकर प्रभु अहाँ जाँच करू जे हम सच्चाइसँ अहाँके आराधना कऽ रहल छी कि नहि। तहन एकटा प्रश्न उठि कऽ आर सामनामे उद्घृत होइत अछि बा एना कहियौ कि उठि कऽ ठाढ़ भऽ जाइत अछि। ओ थिक कि जे हमरा लोकनि आराधना कऽ रहल छी, जाहि रीतिसँ हमरा लोकनि प्रार्थना कऽ रहल छी, जाहि रीतिसँ हमरा लोकनि कलीसियामे सब भाय बहिनीक मध्यमे आराधना चलाबैत छी, की ई प्रभुके नीक लागैत छनि? इहो एकटा बड पैघ प्रश्न अछि। हमर भाय बहिन, कहियो कहियो हमरा लोकनि एहि तरहे नकारात्मक रीतिसँ वा एना कहियो अपन नकारात्मक स्वभावक कारणे, प्रकृतिके कारणे पिता परमेश्वरक विरुद्धमे पाप कऽ दैत छी। तहन जेना हम आरम्भेमे बाजि रहल छी कि हर पाप, कोनो तरहक पाप होइक, प्रभुके पसन्द नहि छनि। मुदा ई पाप जरूर कनिक छोट थिक एहि दुआरे जे अहाँ जानि बुझि कऽ नहि कयलहुँ हँ। मुदा पाप तऽ पापे थिक, तकरा हम कोनो पवित्रताक कथा नहि बाजि सकलहुँ हँ आ तकरा हम पवित्र सेहो नहि बाजि सकलहुँ हँ। नकारात्मक प्रकृतिके कारणे बड भूलसँ पापक कराबैवला के छथि? ओ छथि शैतान। शैतान हमरा सभक नकारात्मक मानसिकताके दऽ कऽ हमरा सबसँ पाप कराबैत छथिन। तहन ई बड जरूरी अछि जे हमरा सब पाप नहि करी आ सदिखिन खूब जागल रही, किएक तऽ प्रभु यीशु मसीह कहलनि कि जागल रहू आ प्रार्थना करैत रहू जाहिसँ अहाँ परीक्षामे नहि पड़ब। याचकक पाप सेहो छै, तकरो ऊपर हमरा लोकनि देखब। जँ अभिषिक्त याजक एहन पाप करैक जाहिसँ प्रजा दोखी ठहरैक तऽ ओ अपन पापक कारणे ओ एकटा निर्दोष बछड़ा प्रभुके पाप बलिक बलिदानक रूपमे चढ़ाबैक। एहिठाम एहि बातक विधान बतायल गेल छैक। मान लियौ कोनो याचकके कोनो पुरोहितसँ अनजानेमे कोनो हुनकासँ पाप भऽ गेल छनि, जानि बुझि कऽ नहि, मुदा हुनका पता लगलनि कि हुनका बुते गलती भऽ गेल छनि, पाप भऽ गेल छनि, तहन हुनको लेल एकटा विधान बनायल गेल रहैक जे अहाँ कोना कोइ पापसँ निदान पायब, कोना कऽ मुक्ति पायब। तकरा विषय हमरा लोकनि 3 पदमे अखन पढ़ि कऽ देखलहुँ हँ। जँ अहाँके लग पवित्र पोथी अछि तऽ अहूँ पढ़ि कऽ देखियौ, ओतऽ एहि बातक निदान बतायल गेल छैक। याचक पापक प्रथम स्थानक ऊपर राखल जा सकैत छथि, किएक तऽ याचक बनि कऽ पाप करलथि। जँ याजके गलती करनाइ आरम्भ कऽ देथिन तऽ बुझियौ कि के गलती नहि करता है। तेँ याचकके बहुत विशेष रूपे जहन ओ प्रार्थनाक काज करैत छथि, जहन ओ प्रभुक वचनक केकरो बताबै छथि तऽ हुनका विशेष रूपे सावधानी राखैके जरूरत छनि। अर्थात प्रार्थना करैत कालमे ओ मण्डलीसँ विशेष रूपे एहि बातक लेल आराधना करत याचना करत कि हमरा लेल प्रार्थना करू जाहिसँ हमरासँ कोनो तरहक गलती नहि हुएक। अपन पापक क्षमाक हेतु पाप बलि चढ़ेबाक हुनक पापक कोनो बड़का बात नहि थिक, मुदा हुनक जे उत्तरदायित्व अछि ओ बड्ड पैघ अछि, अर्थात ओ याचक छथि। मुदा याचक भेलाक बादो जँ ओ कथा पापक करैत छथि वा जानि बुझि कऽ नहि अनजानेमे करैत छथि तऽ हुनकासँ ई पाप भेलनि। मुदा याचकके बड्ड सम्हरि कऽ कोनो कथा करबाक चाही, केकरोसँ कथा करबाक चाही, जाहिसँ केकरो हृदय पर कोनो तरहक चोट नहि पहुँचैक। इहो एक तरहक पाप भऽ गेलैक। तैँ याचकके बड्ड स्पष्ट रूपे सावधानीक जिंदगी बिताबैके जरूरत छनि। हमर भाय बहिन, हमर मित्रवर, देखियौ याचक लोकक लेल आज्ञा प्रभु देलखिन आ हुनका लेल व्यवस्था सेहो ठहरा देलखिन कि अहाँ कोना कऽ मुक्ति पायब। याकूब तकर 4 अध्यायक 17 आर 3 अध्याय के 1 पद में एहि बातक ऊपर बड्ड गंभीरतासँ अभिव्यक्ति कयल गेल छैक। तहन चलू और आगाँ बढ़ी 4 अध्याय के 4 पदक देखब। आ ओहि बछड़ाके मिलापवला तम्बूके द्वारि पर प्रभुके आगाँ लऽ जाकऽ हुनका माथाक ऊपर हाथ राखि कऽ आर ओहि बछड़ाके प्रभुक सन्मुख बलि करेक। ई हुनका विधान ठहरावल गेलनि जे कोना कऽ अपन पापसँ मुक्ति प्राप्त करताह। ओहि कालमे जेना हम पहिनहिए कहने छलहुँ हेँ कि शोणितसँ उद्धार छैक, शोणितमे क्षमा छैक, मुदा ई सबटा बात प्रभु यीशु मसीहक शोणितक दिस इशारा करैत अछि। किएक तऽ ओहि कालमे प्रभु अपन अवतरणामे उपस्थित नहि भेल छलाह, तहन एहि तरहक व्यवस्था ओहि कालमे बनायल गेल रहैक। प्रभु मूसाके अपन भक्तके एहि तरहक व्यवस्था देलखिन जाहिसँ इसराइली लोक पाप करैसँ बचैक। आ जँ केकरोसँ पाप भऽ गेलनि गलतीसँ तऽ कोना क्षमा भेटतनि तकर उपाय ओ बता देलखिन। हमर भाय बहिन, हमर मित्रवर, कनिक ध्यान दियौ कि प्रभुक वचन अहाँ आजुक दिन की सिखाबैत अछि। ओहि बछड़ाक खाल, पाँव आ सिर, आतड़ी आ गोबर और समस्त मांस अर्थात समस्त बछड़ा छावनी से बाहर शुद्ध स्थान में जतऽ सब राखल जाइत रहैक लऽ जाकऽ लकड़ी पर राखि कऽ आगि सँ जला दैक। जतऽ राख डालल जाइत अछि ओतऽ जाकऽ जला दैक। एहि बातक सेहो एहिठाम बतायल गेल छैक। आब एहिठाम देखियौ कि अहाँ कहबै कि यौ एहि तरहक विधान किएक बनल रहैक, एहि तरहक एतेक कठिन विधि विधान किएक रहैक। तऽ हमर मित्रवर, हमर भाय बहिन, एकर जवाब इएह अछि पवित्र पोथीके अनुसार जे प्रभु यीशु मसीहके अवतरण नहि भेल रहनि तैँ ओ इसराइली लोकक लेल अर्थात जे केओ प्रभुक ऊपर विश्वास करैत रहथि हुनका लेल एकटा नियम कानून बना देलखिन जाहिसँ एकटा व्यवस्थित जिंदगीके बिताबैक। जँ मान लियौ मनुख जातिक जिंदगीमे कोनो व्यवस्था नहि रहतैक तऽ अनेरे ओ एम्हर ओम्हर जिंदगी बितौथिन तऽ एहि जिंदगीके आनन्द हुनका नहि भेटतनि। एक तऽ ई कारण रहै आ दोसर कारण रहै कि जँ अहाँ प्रभुक भक्त छी, याचक बनल छी, पुरोहित बनल छी तऽ अहाँक जिंदगी आम लोगक जिंदगीसँ बेसी समतल रहैक, बेसी पवित्र रहैक, बेसी प्रखर रहैक। तैँ प्रभु एहि तरहक नियम हुनका बता देलखिन कि अहाँ की काज करबाक अछि। एहिठाम सब बातक बड्ड गंभीरतासँ बतायल गेल छैक। अब हमरा सब दोसर पाप बलिक ऊपर वर्णन करब और तकरा ऊपर हमरा लोकनि देखब। ई थिक मंडलीक पाप। जँ इसराइलीक संपूर्ण मंडली अज्ञानताक कारणे पाप करैक और ओ बातक मंडलीक आँखिसँ छुपल रहैक और ओ सब प्रभुक कोनो आज्ञाक विरुद्ध किछु कऽ दैक तो दोषी ठहरताह, अर्थात ओ दोषी मनुख कहता। एहिठाम मंडलीके विषयमे बतायल गेल छैक। कहियो कहियो हमर भाय बहिन मंडली सेहो गलती करैत छथि। एक आदमी कऽ देलखिन, हुनका संगे संगे दोसरो, हुनका देखा देखी तेसरो आ चारिम, आ एहि तरह संपूर्ण मंडली पापमे खसैत अछि। ई पाप कोनो जानि बुझि कऽ नहि, न ओ पहिल मनु कयलथि आ नहि दोसर आ नहि तेसर नहि चारिम, मुदा हुनका बुते पाप भऽ गेलनि आ जानि बुझि कऽ नहि भेलनि। तैँ अंग्रेजीके विद्वान एकरा लेल एकटा शब्दक दै छथि कि सीन ऑफ इग्नोरेंस, नकारात्मक भावमे कयल गेल पाप। हमर मित्रवर, हमर भाई बहिन, एहि तरहक पापसँ सेहो मुक्त करबाक बाट प्रभु बता देलखिन। जँ अहाँ प्रभुमे रहै छी तहन अहाँ हुनक बातक एहि तरह बुझि सकलहुँ हेँ। तहन जँ हुनक कयल पाप प्रकट भऽ जाइत अछि तहन मण्डली एकटा बछड़ाके पाप बलि बुझि कऽ बा बना कऽ चढ़ाबैक, ओ हुनका मिलापवला तम्बूके आगाँ लऽ जाय। ई मण्डलीके लेल एकटा नियम बनायल गेलैक कि जँ मण्डलीसँ पाप भऽ गेलै तऽ सम्पूर्ण मण्डलीक काज अछि जे ओ पाप बलि प्रभुके लग लऽ जाकऽ चढ़ाबैक, मिलापवला तम्बूके लग जाकऽ। जेना मिलापवला तम्बूक व्यवस्थाक विषयमे एक बेर हम आओर हमरा लोकनि अध्ययन कयने छलहुँ हँ निर्गमनक पोथीमे। इसराइली लोक जतऽ रहैत रहैक हुनक मध्यमे मिलापवला तम्बूके बनावल जाइत रहैक, आ मुदा ओहिके चारू कात इसराइली प्रजा रहैत रहैक। ओहि मिलापवला तम्बूसँ कनेक हटि कऽ, कनेक दूरी परसँ। समस्त मण्डली एहि बातक लेल समान रूपसँ दोखी अछि। कहियो कहियो समस्त बातक लेल मनुख स्वयं भोगैत छथि। एकटा बातक हमरा लोकनि एहि तरह बुझि सकलहुँ हेँ, जहन AD 70 मे यरूशलेम खतम भऽ गेलैक बा एना कहियो खतम कयल गेलैक, तहन समस्त राष्ट्रक दासत्वक गंभीरतासँ गुजरैक स्थिति आबि गेल रहैक। एहि बातक इतिहासकार सेहो बड्ड नीक जकाँ वर्णन करैत छथि कि जे नगर समस्त संसारमे खूब नामी रहैक, जाहि नगरक विषयमे लोक कहैत रहै कि नगर महान अछि, किएक तऽ एहिठाम पवित्र लोकसभ आयल छथि, मुदा एहि नगरीक जहन नाश कयल गेलै, खतम कयल गेलै, बुझियौ ओहि नगरीके की दशा हेतैक। ई किएक भेलैक? किएक तऽ ई मण्डलीक पापक कारणे भेलैक, आ ओ पाप मण्डली जानि बुझि कऽ नहि कयने रहथि, मुदा हुनका भोगऽ पड़लनि। यैह बात हमरो सभक जिनगीमे होइत अछि। तैं हमर भाय बहिन, जे जिनगी हमरा सभक भेटल अछि, एहि जिनगीके अनेरे नहि, मुदा हरेक कदम पर खूब शान्तिपूर्वक विचार कऽ कऽ कोनो बातक करी। मान लियौ अहाँ किनकोसँ कथा कऽ रहल छियनि तऽ एहि बातक ऊपर अहाँ ध्यान राखियौ कि एहि कथासँ भायके दुःख भऽ रहल छनि की। जँ हुनका दुःख भऽ रहल छनि तऽ ओहि कथाके अहाँ नहि करियौ, किएक तऽ हुनका दुःख भऽ रहल छनि, एहिसँ अहाँके ऊपर पाप भऽ गेल। अर्थात अहाँ बाजि सकलहुँ हँ कि पवित्र पोथी बाइबिलमे छोटसँ छोट बातक निदान बतायल गेल छैक आ छोटसँ छोट बातक ऊपर चर्चा कयल गेल छैक, किएक तऽ ई पाप थिक। जेना हम बेर बेर अहाँसँ बाजैत छी बा कहैत छी कि परमेश्वर पापसँ कहियो समझौता नहि करताह, किएक नहि ओ पाप बड्ड छोट हुएक बा बड्ड पैघ हुएक, मुदा प्रभु कहियो पापसँ समझौता नहि करथिन, ई बात ओहिमे बतायल गेल छैक। कलीसियाके गंभीरता यैह थिक कि कलीसियामे जे याचक छथि हुनक ई काज छनि कि अपन मण्डलीके ऊपर विशेष ध्यान राखथि, जाहिसँ हुनक मण्डलीसँ कोनो तरहक पाप नहि हुअनि। न्याय करैवला तऽ परमेश्वर छथि, कलीसिया प्रभुके अंग छनि, कलीसियाक न्याय प्रभु करताह, मुदा ई समाद समस्त कलीसियाके याचक जरूर दऽ देथिन कि अहाँ सब खूब सावधानीक जिनगी बिताउ, जाहिसँ अहाँ बुते पाप नहि होइक। मुदा मण्डलीक एक एक सदस्यक लेल ई बात परम आवश्यक थिक। पद 15 मे एहि तरह बतायल गेल छै, कनिक अहाँ ध्यान दियौक। आ मण्डलीक वृद्ध लोक अपन अपन हाथक प्रभुक आगू बछड़ाक सिरक ऊपर राखैक आर ओहि बछड़ाक प्रभुक सन्मुख बलिदान करैक। एहिठाम देखियौ वृद्ध लोकक जे कलीसियाके पैघ लोक छथि, मण्डलीक जे पैघ लोक छथि, हुनका ई आज्ञा भेटलनि कि अहाँ ई काज नहि करब। एहिठाम वृद्ध लोग राष्ट्रक प्रतिनिधित्व करैत छथि। एहिठाम जे वृद्ध लोगक देखायल गेल छैक ओ राष्ट्रक प्रतिनिधित्व छथि, मुदा समान रूपे अगुआ लोक प्रकाशित वाक्यक पोथीमे एहि बातक देख सकैत छी। कलीसियाके प्रतिनिधित्व करैत अछि, मुदा जाहि बातक विधि विधान एहिठाम अछि वएह थिक मण्डलीक पाप, तैं हुनका बुते पाप नहि हुएक, एहि बातक ऊपर बड जरूरी अछि कि कलीसियाक वृद्ध लोग ध्यान राखैक कि हमर लोकसँ पाप नहि भऽ रहल अछि। हमर भाय बहिन, जँ अहाँ पाप करब तऽ प्रभु कहियो अहाँसँ प्रसन्न नहि रहता, किएक तऽ पापसँ समझौता करयवला प्रभु नहि छथि। अध्यायक 16 सँ 21 पद धरि एहि बातक बतायल गेल छै। प्रभुक महिमा तऽ होइत अछि, मुदा कथाक बुझनाइ एकटा महान काज भऽ गेल अछि। पद 22 आओर 23 मे राजाक पापक विषयमे बतायल गेल छैक, शासकक पापक विषयमे बतायल गेल छैक। तैँ हुनको पापक चढ़ेबाक जरूरी छनि, अर्थात हुनको पाप बलिक चढ़ेबाक जरूरत पड़ैत छनि आओर हुनक पाप हुनक ऊपर प्रकट भऽ जाइत छनि। तहन ओ एकटा निर्दोष बकरा बलि करबाक हेतु लऽ जेथिन। अर्थात शासक अपन गलतीके प्रायश्चित करबाक हेतु एहि बातक मानत आओर जायत आ शासकके एहि तरहक बलि देबाक छनि। आब हमरा लोकनि देखै छी साधारण लोकक पाप। साधारण लोकक पापक हेतु पद 27 सँ लऽ कऽ 28 धरि अभिव्यक्ति कयल गेल छैक, मुदा आगुअक दूटा पदमे एहि विषयमे बतायल गेल छैक। तैँ ओ पापक कारणे एकटा निर्दोष बकरीक बलिक लेल लऽ जाय। एहिठाम देखियौ साधारणो लोक पाप करैत छथि, तकरो विषयमे बतायल गेल छैक। एहि साधारण लोकमे अनपढ़ लोक भऽ सकैत छथि, गरीब लोक भऽ सकैत छथि, आम लोक भऽ सकैत छथि, मुदा हुनको बुते पाप जँ भऽ जेतै तऽ हुनको लेल ओहि कालमे एकटा नियम रहै कि हुनको पाप बलि चढ़ेबाक छनि। मुदा ओ जान बुझि कऽ ई पाप नहि करलखिन। ई पाप हुनकासँ जानि बुझि कऽ नहि भेलनि अछि। एहिके बादो हुनका पाप बलि चढ़ेबाक रहनि। आ एहि तरहक पाप, एना कहियो कि कोनो तरहक पाप नीक नहि थिक, ई बात प्रभुके पसन्द नहि छनि। भेलै जे अहाँसँ पाप अनजानेमे भऽ गेल, जानि बुझि कऽ अहाँ पाप नहि कयलहुँ हेँ, मुदा पाप तऽ पापे थिक, ई परमेश्वरक कहियो कोनो परिस्थितिमे पसन्द नहि छनि। भऽ गेल अछि तहन हमरा लोकनि हालेलुयाक उच्चारण करैत छी। बहुत केओ पूछैत होयब कि यौ ई उच्चारण की अछि, मुदा एहि कालमे एहि शब्दक अर्थ होइत रहै कि हे प्रभु, हम अहाँक बड़ाई करैत छी, जाहिसँ हमरासँ कोनो तरहक पाप नहि हुएक। ई आज्ञा आम लोगक वा सामान्य लोगक लेल, साधारण लोगक लेल देल गेल रहैक जे ओहि कालमे छलाह। मुदा आजुओक दिन हमरा लोकनि पाप करबामे पाछाँ नहि हटैत छी आ दोख प्रभुके लगा दैत छियनि कि देखियौ हम एतेक दिनसँ प्रार्थना कऽ रहल छी, मुदा हमर काज नहि भऽ रहल अछि। एक पदमे एहि बातक हमरा लोकनि बलिदानक विषयमे देखैत छी। प्रभु यीशु मसीहक मृत्युक दिस इशारा करैत अछि। ई हुनका माफ कयल गेलनि। 35 वचनमे एहि बातक हमरा लोकनि एहि तरहे देखैत छी। ओतऽ बतायल गेल छैक, तकर नियम सेहो बतायल गेल छै। 6 अध्यायके 26 से 27 पदमे ओतौ अहाँ एहि बातक देख सकैत छी। तकरा बाद 6 अध्यायके 28 सँ लऽ कऽ 30 पदमे सेहो एहि बातक ऊपर चर्चा कयल गेल छैक। आब तऽ अहाँसँ विदा होइके काल भऽ रहल अछि। फेर अहाँसँ दोसर दिन भेंट होयत। प्रभु यीशु मसीहक नेह अहाँक जिंदगीमे सदिखिन बनल रहैक। आमीन।